दियौरी लै जाय जाउ ये सुकराती के दियौरी आ छठि के हाथी लै जाय जाउ दियौरी हाथी लै जाय जाबै ये दियौर दीपावली लपचिया गेलै आ मुड़ी पर धऽ कऽ भेज के भर भर दूर जो खाइ जाय एक एक अरिया के एगो बर्तन नहि उठै कहिया भोज भेलै हँ भोज कयने है एते ओलके चटनी फेंक जाइ यदि औरी हाथी लै जाय जाब ये या लक्ष्मी पूजा के एकदम से लक्ष्मी महारानी घर भरि देत घर भरि देत अबै जाउ छठि के लागी हाथी लऽ कऽ सेहो आयल छी यौ हाथी वाला हँ उम्हर आउ ने कथी सब लेने आयल छियै छठि के लागी हाथी है हाँ आ सुकराती के लागी दिया है दिया है हाँ। अंदर हाँ आ ठेकतै नहि एहिठाम अनलू ने ओतहि लो हँ एतै ल ओतहि कम। या दैया गई बड़ कम है कहाँ है बेसी ई पूरा बिक गेलै या बिका गेलै हँ बिका जाइ केना लॉकडाउन में ई अहाँके बेटा है हँ ओहिना रोड पर छलैया ई छौड़ा पाछा लागल पछोर धेने है की कहै छी आ धिया पुता है तऽ कथी करबै केना केना दै छी से हम कहू अथी सब नहि ले लियै कथी बड़का बड़का दियौरी सब कहू ना चौमुखा दिया चाही ने। हाँ। तऽ चौमुखा दिया ला कहते ना ई तऽ छोटका वाला आब हमरा की पता कि अहाँ आबै वाला छी अहाँ कोनो समाद भेजने केहन छियै कहले अखनी देखियौ सुकराती लपचिया है ने आबि गेलै सुकराती तऽ सुकराती एलै तऽ ओहिमे तऽ सबटा दिया तिया सब तऽ जे होतै सब दिना अबै छै ने गाँव ने हाँ से तऽ है ले नहि आयब हँ एहिमे तऽ झोल मकरा सब लाग रहा है अहाँके हाथी में देखी तऽ हाथीमे केना ने लगतै बना बना कऽ धिया पुता छओ महीनासँ रखने है आ ओकरा झोल मकरा ले झाड़ि लेतै आ धऽ देतै तऽ देखी तऽ साड़ियो में लागि गेलै हमर नैहरा से देने वाले साड़ी साड़ीमे कैला लगतौ लेना लेना धरना साफे कऽ के आना के चाही ना गे तऽ साफ करबे धो कऽ रखबे ने ओ छठि के आ जे- ओहिना चढ़तै जे गंदा है झोल मकरा लागे ओकर 5 रुपया काटब हम कहि 5 रुपया नहि काटऽ के सफे ताकि कऽ ले तू ले ई है ले ओहिमे तऽ ई कथी लागल है जे सामाने रंगने छियै से लागल है हम रंगल वाला नहीं लेबै तऽ अच्छा ठीक है लेना दियौरी लेना कते घर हो कथी सब लेबे कते घर दियौरी ही लेबे है कोन घर है छोट मोट घर है हाँ तऽ कए गो दियौरी दियौ एक दर्जन एक दर्जन 50 गो रुपया लगतौ के माय गे आ यहाँ सब लूटै छियै ग लुटबै कैला दिया बाती ने ना लेबै दिया तोरा घर में बाती दिया है। जरतो हमरा घर में कथी जरते हमरो तो घर में जरतै सुपत लियो ना सुपत माटी में कथी खर्चा लगे है देखी आँय? केना करै। मेहनत नहीं है यहाँ सबके 2 रुपये एगो दिया दै छियै तो हँ आ कनि मनि जे ढौआ बेसी कहलियै या ओ तऽ छोरो बड़ा ने लोक करैए कम बेसी झिक्का तिरी करे ते पर ए, बढ़ा कऽ कह कनी मनी बढ़ा के कहलिए हाँ। कनी मनी तो कते रुपया होले बुझल है 2 रुपया से एक दर्जन में 12 टा होए 12 दूना 24 रुपया बेसी कह के 25 रुपया कहू 25 रुपया कहते हाँ। ने दो बार कह देलियै फेर झिक्का झिक ने मौगी आर के कहैए 500 के साड़ी है तऽ ओकरा 200 पर झाड़ि दी ताहि दुआरे कहलियै 50 गो तऽ 25 गो तऽ देबही राजनीति करै छियै नेता बनबै नहि करै छियै लू ना हाँ। आ हाथी तऽ अहाँ नहि लेबै 20 रुपया से एको रुपया नहीं देबै कथी के दिया के ये धऽ दियौ दिया धऽ कैला? दियौ नहि हम बेचबै हम नहि ओहन लबड़ा पानी वाला काम करै छी धरू ला ठीक हो ठीक है 25 हाँ। रुपया दै छी ला। ला हमरा ओ झूठ फुसरम मे नहि लगै छी हम दूटा बेसी दिअ पड़त दूटा बेसी देबै तऽ 4 रुपया बेसी दऽ देबै की भऽ जेतै लबा दुआ नहीं देबै पानियो पूरी खाए तऽ आदमी दूटा बेसी दे तऽ पानी पूरी थोड़बे है माटी लागल है कते हजार के माटी दे से बुझल है हमरा हैं? बुझल है हम गाँवे घर में रहै छी कोनो हम शहर में नहीं रहै हाँ सब प्राणी लटकि कऽ मेहनत करै छियै तऽ मेहनत के फल हुआ चाही ने छी। एकर कते रुपया है ओकर हाँ। ओकर 60 गो गे माय गे आँय? अहाँ पहिल बार आयल छियै एहि गाँव जब में पहिले बार कैला बेच कऽ जाइ छियै चारि पाँच गो हाथी है रहल 12 गो छलैया पूरा बन्ने बीस छलै रुपया 30 रुपया तो कोई पूछे नहीं है बाजार में या कतऽ ने अहाँ पूछैया? मूड़ी पर लऽ के आबै छी तऽ सोचे हाँ ना यहाँ बकरी किनैत हो ताहि चलते 30 रुपया 20 रुपया लेबै हाथी आ ढौआ देवा में कथी जाइए अहाँके तऽ हाथी के 50 रुपया 60 रुपया 50 60 बहुते भऽ गेल तऽ नहि विदेश ढौआ कमाइया घर वाला ओना मक्खी चूस नहि बनियो दिया तऽ बाती विदेश में हराम के नहीं कमाई है मेहनत के कमाई है तो मेहनत के कमाए तऽ कैला जाइ छी ओते ओते महंगा महंगा सामान सब लेबऽ ला कतऽ जाइ छी अहाँ देखै छी हमर पीछा करै छियै लो ना एँ? लो ना आँय लेकिन एगो बात कहियै कथी हाथी के तैयो बेसी दाम भेलै हे कोइ बजतो ने लाज होइ हौ हाथी के बेसी दाम है लेबही हाथी तऽ हाथी जकाँ खर्चा देबही ना आँय कोनो चुट्टी थोड़बे किनै छै जे चुट्टी एक रुपये दऽ दिअ तो ये सुनू ना कथी है ये हमारा आओ ना दू चार पाँच ठीक है तऽ कते अहाँ जोल मोल करै छियै बारह हैं? जाके चारि गो बेसी हिलै ने के भइ गेल चारि गो कहाँ है बेसी चारि गो बेसी छै दुइये टा बेसी छलै ई औरी लै छै एगो बेसी ले फुटलावा दियौ फुटलावा हम नहि लै छी तऽ नहि लेबै करा तऽ- दियौ। ई कहाँ एकटा कम से कम अच्छा जो ना। कुछो ले है बाजार में तऽ एकटा फ्री में दै यौ हाँ ले ना फ्री में फ्रीए के छै ना ये अहाँके अहाँके नाम पर जे हाथी मानने छलियै ने हाँ से हाथी लै छी पैसा हाँ ये ओकरा नाम पर कैला हाथी मानि देलियै बियाह भेलै ने हमर जया हाँ तऽ एतने ही टा छलै हाँ हाँ धनिक मनिक छलै देख के बियाह करा देलकै माय बाबू हाँ। अब एतने टा घर वाला लगे हम कथी करबै हाँ आँय हाँ संगे संगे जाइ छलियै तऽ कहै छलै बेटा है बेटा है भाई है ये, तऽ लाज रामा भऽ माय के गेलै कहली जे हाथी चढ़ेबो नहि छठी महारानी के कहलियै हाँ। कि हमर घर वाला कनको एको दू हाथ बढ़ जैती ना हाँ। तऽ हम सभे साल ओकर नामे हाथी चढ़ेबै गवा कैला है? ढौआ बेकार में फंसबै छै कैला ढौआ बेकार में ओकरे मुड़ी पर दिया बारि देबही तऽ हाथी से कम लोग हौ देखी ना ये नहीं आवता हो ये नहीं आवता गदैया गदैया कतऽ रहै छल गाँव में कि बाहर गाँव में हम नहि देखै छलियै घरमे नुकायल रहै छलियै देखी तऽ एना करह तऽ एना एना मुड़ी करह तऽ देखी तऽ हाथिए जकाँ तऽ लोग ए ओना नहि कहू यौ घर वाला कोनो सामान है से अगर ओकर मतार बाप देखल कौ नहि बियाह बेरमे नहि देखलकै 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 हमरा गाँवमे एक पर एक छौड़ा सब छलैया विदेश कमाइ छलै की हाँ। पहिले अभी तऽ नहि चलि एलै एक साल भेलै विदेश कमाइ छलै तऽ विदेशी ढौआ ने बुझै छी विदेशी डॉलर माय बाबूके कथी भेलै लोभ लागि गेलै ताहि लए बियाह करा देलकै आ हम तऽ नहि देखने छलियै ए, अच्छा ठीक है लाबा लाबा ओकर 60 गो रुपैआ ओकर 20 हैं? 25 गो रुपैआ सुनू हैं 40 रुपया देबे कर 40 में नहीं भेट तो ओते टाका घर वाला के कबला चीज के राना माई के कहियो ही मिला के दाम ता मिला के कथी मिला दिए दाम अच्छा ठीक है ला 40 रुपैआ एकर दऽ दे 20 रुपैआ ओकर दऽ दे कते भेल 60 60 भेला रुपया, हाँ, अभी सही सुन दाम ना, लगेलियै अहाँ। गा सुन ना आ सीधा में सेहो जे छै चाउर दऽ दही दालि दऽ दही तरकारी कुम्हर सब दऽ दही भऽ गेल तोरा घर खाय ला नहीं पुगे आते कैला पुगतै खाय ला आ तोरा ने ढौआ में पुगै हौ तऽ 40 रुपैआ आया पैसा ओकरा आया हाँ। अहाँ पूजा कराबऽ आयल छी से अहाँ सीधा लऽ जेबै अहाँ गोदना गोदाबऽ आयल छी से अहाँ सीधा लऽ जेबै अपन सामान बेचऽ आयल छियै कुम्हार के नहि भेटै है सीधा सीधा चाहबे करी बिना सीधा के नहि हम देबै हो पूरा हमरा घर वाले के चढ़बै ले तऽ कहाँ चढ़बै छियै हमरा तऽ घरे तऽ कोनो गाँव के मौक के नहीं जाय दै छै अपना घरे आ तू अबै छै हमरा घर वाले के सिखबै ले हे ओहन बात नहि बाज चढ़ऽ वाली रहती तऽ कतौ से घर पर चलि जेतै। ए हम कोनो धकलै या चढ़ाबै लिए घर पर ओना बात नहीं कर नहीं तऽ जेल से भात अभी ते एहिमे केना बस करै छियै एकरा लए अहाँ ओकरा जरा फाइट करबै सकबै घर जा, घर जा। सकबै सकबै के फाट मारे के ए। दांत के तोड़ देबे नहीं निमन मर्दावा है नहीं निमन मर्दावा है दोसर मर्दावा एना करी है नहीं निमन कहै छी ना हाँ नहीं निमन नहीं है हमरा बड़ सुख देने है घर के एकोटा काम हमरा करऽ देते ओकर ओहन मजल सब काज अपने करै है भरोसो कऽ ले छह तऽ नहि ये घर भाग के सबटा काम कऽ दै छह हाँ। तऽ तू हमरा से बियाह कर तक ओकरा से कर ओकरा हम तब के मार मारबै हम हाँ तो तू कहि हमर के बियाह केला ने चल तो वो ना कोना के खुना खुनी भऽ जेतै रे हाथी से बियाह करै छ पिचकने मारि मारि देता तो हम करे तो अकेला जलन होया हमरा- तोरा कर तो हमरा खाली लड़बे करे कर ही बोला बेटा अहाँ खाली लड़बे करै छी चलू बर्तन माजे के चल लस्सा नून है कि जाने गेलिए लटक बड़ा ए अखन तऽ लोल हम चीर देबा हम चिराता चिराना अहूँ ककरा जरे लागि गेलियै तऽ ओकरा घर में कैला रखने छै हमर ढौआ दे हम जाइ छी चलू पैसा लेने आउ जाउ। तऽ केना गुड़का देला एते लऽ लै छी हँ आ एना करू ने हे गे आँय? ओकरा लग में सुख नहीं होत ई चढ़वा एक नंबर के चंडलवा है केहन खुनिया खानदान के खुनिया बच्चा है गे हैं देख तऽ हमरा डाँड़ तोड़ि देलक आ उठा के बजारि कैला देलक कहलियै ओकरा हमरा जोरे बियाह कऽ लिअ। ग तऽ मजाक नहि करतै लो। तऽ ओहो तऽ मजाके केलकै ने। मजाक बना मजाक करी है। मजाक में उ तऽ टंगरी चीर दै है। टंगरी बात चीर करै दै छी। है। सुनू ने, सुनू ने। हाँ। कथी कहै है? अखन हजारी के खुदरा हेतै? हाँ, होतै कि, लाउ ने। 2000 के खुदरा हेतै? हाँ, या 5000 के खुदरा होतै, लाउ ने 5000 के खुदरा। अभी खुदरा नहीं है, काल्हि देबै। या काल्हि के बात नहीं कर, अखनी पबनी लक्ष्य आयल है हमरा अपने घर में सुनू सामान ना। घटल। घर में एकेटा अथी है, 1 लाख के नोट है। 1 लाख के नोट अहाँ कतऽ जेबै गरीब दुखिया आदमी या खुदरा 5 के लाख के देला? नोट भजबै छियै तोरा मने कथी इम्हर उम्हर के छै? लडुआ है लडुआ, ला ना, नहि तऽ घर वाला के पेंट ला ना, देखेबै आ देख देख के पैसा कमेबै। ए, कथी के कान? हे। नहि कुछ आबै छै। बजा तऽ ओकरा, बजा तऽ हम चीर दै छियै। दिया लैया दिया ग, पठा ना जल्दी से। आब कथी वाला मार करबह कि जबह? आ ढौआ नहि देतै? हमरा नहीं देलका अभी के। हे, अखन तऽ हम गलफर हम फुला देब हम, हाँ? तोरो मत का देबा अभी के। कथी बुझे छाड़ा, कथी बुझे? ये काम ने धकर्षण के घर वाली कऽ लेली तऽ हम कुछो नहि करबै। तोरा कथी जरे? छाती केना जरे? छाती कले जो तोरे करे जी फटफटाई तोरे। जा गए। कैला जतै? ढौआ लऽ कऽ जतै। ढौआ कहाँ नहि देलकै या? ढौआ नहि देलकै या? देलका नहीं दा। कतऽ देलकै या? नहीं देलका? नहि। दवा देलियै ये। बिना बुझले जब बजला तऽ कंठ पकड़ि कऽ चापि देबा हम, हैं? पैसा चले। बजे घर वाला के समेट कऽ राखने तऽ चीर देतौ वही ठामा लोक। कल का काल्हि अबै ला देबै। काल्हि आबै ला तऽ तू भीतरे रहने तऽ भैंस तऽ पेट फाड़ि देतौ। सुनू ने, काल्हि आबि है, 5 लाख के खुदरा नहीं है अभी हमरा। ठीक है। बेसी बात नहि बनो, काल्हि खिना अबै छियौ, हमरा पूरा ढौआ चाही। खसुआ के धिया पुता कर या करते लाज शरम सब धोखा पी गेल। जाओ ना, जाओ ना, वो आदमी। सुकराती के दिया ये।